कनिया हे कनिया। हाँ माय। कनि निकल ना घर से, कोमर छा। कथी कहै छै? कहलियो चल ना चौरी में कनि घास भूसा कर अबै छी। हम नहीं जाए माय, हमरा नहीं जाए के मन करे। चल ना कनिया, दुनू सास पुतोह रहत त मिल के काम करे में नीक लगते, आ अकेले केना दुनू लगैत रही अब घास काटे में। माय अहाँ अकेले चलि जाओ, हमरा अहाँ जरे जाए के नहीं मन करे। कनिया कथी तो हम पिछला बात सब के मन में धैने छा, बिसरि न जा। अब जे हम कैली से तो पैबे कैली, जेना हम बिसरि गेली तेना तहूँ बिसरि जा। आ चलो दुनू सास पुतोह घास भूसा कऽ अबै छी। अहीं कहू तऽ माय, हम जे पुरनका बात नहीं रहती बिसरल तऽ हम रहबे करतियै। अहाँ ओतेक करबो केली आ करबो करै छी, तैयो अहाँ जे कहै छी से हम मानबे करै छी कि नहि मानै छी? देख कनिया, जे एगो घरमे बेटा रहे उहो बेटा भगवान छीन लेलक। आ बेटा दाखिल तू छा, तू पुतोह नहीं, आ बेटी बन के छा हमरा घर में, तो वही नाता से चलो दुनू कोई काम धंधा करै छी मिलजुल के। अब अहाँ कहै छी माय तऽ अहाँके बात केना टालू, होते चलू दुनू घर। अच्छा चल, अब ऐसा सास पुतोह नहीं मतारी बेटी लेखा दुनू कोई मिलजुल के पूरा धंधा कार कऽ लै छी आ ई घर के नचा लै छी। चल माय चल। बाप रे बाप, देखलो ह दुनू सास पुतोह लागत सब जोरे लड़ लागत झगड़ा, नहीं तो अकेले हमरा तर कह दी अरे माय। समूगी। अपन खेत तऽ ओन्नी है, ओन्नी में अहाँ कतऽ जाइ छियै? एते दूर अयबे के लागल खेत देख तऽ कनि ओहू कोला लग चलि जाइ छी, देखै छी बकरी पोठरू धान रह देलै कि नहि रह देलै। चल न। ओते रौदामे कथी करे जाय ओ? अब खेतो पथार नहीं करबा नहीं देखबा तऽ के देखतो आ के सुनतो? आँय नहीं उपजेबा तऽ खैबा कथी? मन नहीं छलै अयली तऽ अहाँ घुमेबे करै छी भरि। बढ़िआँ जकाँ थका गेली माय। आब की करबो, खेत पथार हम तू नहीं देखबो तऽ की आइ तऽ देख घूमते फिरते दुनू मतारी बेटी घूम चलि जाब घरे। एते देर लगतै आँय, हमरा सबके दोसर काम नहि छै, एते देर से रुकल छी हम सब, चलि जाइ छी। एक एक सेकंड रुकू ना, रुकू ना, रुकू ना। आब नहि तब तऽ अयबे करतै, हमरा टाइम के पक्का था है कि 5 मिनट हेरी फेरी से अहाँ केना कहै छी हम चलि जायब, पैसा गिन कऽ देब ना अहाँ सबके। जल्दी मंगाओ ओकरा। जल्दी तऽ हे वाह चलि एलै, हम साइड लगै छी। कनिया हम बाहर बाहर के देखबो आ तू घर के देखैत रह सब काम धंधा, बुझला कि ना? सुन न, तू ओहि जे ठंडा में ताले बैठा आ हम उ बिछन वाला खेत देखने अबै छी कि जरि गेलै कि बचले है। ला ई पत्ता धर आ हम कनि खेत में से देखने अबै छियौ। होते माय जल्दी आयब। संपत्ति ले सौतीन के बेटी ले ना, खूब संपत्ति अखन मिल रहल हो ना। आब न भेलै, ओते दिन से तोर उफरै छलै, आब तऽ अर्जुनमो गेलै, इहो जेतै तब देखियौ खाली खेल। पुठिया पुठिया केना चिलेली कोढ़ी बा। लवली तू जैसा जाता हम देखै छी। सर चल रहा सर भाई गेले हा सर, अभी तो कहीं को खा तो सर दुनू के सर आइए भौजी, ई सब के छलिया? हम नहीं चिन्है छी के सब छलै। कनिया कथी भेलै पुठिया रे? कथी भेलै? आइए का के एक सुनसान चौरी में अकेले केना छोड़ दै छियै? रे बुआ, हम तऽ कहलियै कनिया तू ओजा खारू, हम कनि खेत में सब जा खोजने फिर छी, हमर कतऽ तू तुरंत हमर चले लगा ई दस। हम वही चली घर भेल कतक नहीं गेलियै यार। तो कथी के ना तोर दादा कल को गा तू कोई के दुन छले आ मारी छले भौजी के, त हम आके बचा देलियै। मारी छला? हाँ। ये माय ये माय। कनिया हमरा माफ कर दो, जब तोरा चोरी में ले लियो अकेले छोड़ देलियो। काकी अब नहीं कानू, चलू घरे। हम बुआ ऐसे से चल, नहीं तो फिर कम गुंडा सब ने चले आवे। चलो कनिया ऐसे से चलो, चलो ऐसे से पहले। बाबा बाबा हो सुतले छ? ए मर अभी तक सुतले रहबै हैं? ने हमरा लागल ग अंदर घुसियाल छी त सुतले हो। अब बड़ी सबर चलेला यो गुरु महाराज 10 घर जाइ छियै अच्छा। त एते एते त हे त एते होइ छलै, आ एके घर पर गेलियै त एते मिल गेलै, त हम उहे ल के चलि एलियै। अच्छा बड़ा खुशी का बात छौ के बरला त देखा ला बाबा ई भेलै ढौआ। अच्छा आ इहो ला। ई कथी छियै? बाबा ई पाइ ह, पाइ। तू हमरा मूर्ख बनबै छ? हो बाबा मूर्ख नहि बनबै छियै, ई नहि एना के मशीन में घुसेबै ना। अच्छा एना के पाइ खचसीना निकलते। ए बुझला से सामान है। ई त केकरो महत्वपूर्ण चीज बुझाइया, तोरा के देलको बात? हो बाबा महत्वपूर्ण चीज दक्षिणा में झड़ लेगा। चलते छै ना लोग 5-10 दऽ देलकै ठीक छै, वजन के लागी भऽ जेतै। ई तोरा के देतो? ते जब तू कहै छी पाइ छै एहिमे त ई तोरा के देलको बात? बाबा एकर नाम एटीएम है, उ कहलकै बाबा ला जा दान दान कर देलकै त हम नहीं धरलू। तू झूठ बाजै छ, पकड़ी सरासर तू झूठ बाजै छ। हो तो तू हमर शपथ, तोर सबटा हम नाटक बुझि रहल छी, बुझला कि ने? तू झूठ बाजै छ, के देलको बोल? केहन बात बजै छ हो, ई तोरा चेला पर विश्वास नहीं है बाबा? आय कहलिए तो तू हमर शपथ खो, हम विश्वास कर लेबो। शपथ झूठ बजै छ तू। हमर बाबू बड़ टाइट है। आय अगर जे बात सही निकल गेलौ तो तोरा अखने हम ई कुट्टी पर से निकाल देबो। बाबा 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 खसल छल, रोड पर खसल छले तो उठा लेली बाबा। अरे मूर्ख, एगो सन्यासी भऽ कऽ तू दोसर के चीज पर लोभ करै छ, पाप लिखतो पाप। बाबा चल कान पकड़ मुर्गा बन। हम सब दिन सिखलियो जे लोभ लालच में कहियो नहीं पढ़िए, सन्यासी बनला तो अच्छा ढंग से रह, तू नहीं बुझबा। चल तोरा अब भी कभी हम निकालै छियौ। चल बाबा मुर्गा बन जाइ छियौ, हम नहीं देबा कतौ। बन धर ई सब मुर्गा बन। बाबा अपना चला के एक दिन माफियो नहीं करबा। ई माफ योग्य नहीं छै, माफ बैठ। बाबा लेकिन हम जान के नहीं मंगली, खसल छली सचो कहै जल्दी छी। मुर्गा बन, 2 घंटा मुर्गा बन, आई जतऽ से अनली ततऽ दऽ के आ। बन बाबा 2 घंटा में तो हम सुखा जेबै ई रौदा में। बन कहलियै ने कि निकलबे। बन बाबा बाबा चुपचाप शांत भऽ के बैठ। बाबा भूख लागल हौ, अब हमरा बुद्धियर गलती रहते बाबा। बाबा गुरु के कहल त मानऽ पड़ते। ओ बाबा हो कहीं नहीं माया लगे चला पा। कितने देर से फोन टेडी आई के कर है। हेलो हाँ भौजी गोर लगे छी। हाँ बड़ बढ़िया। दूर की कहू भौजी ओहने रहिए जेना पहले छल। हाँ अरे केतबो भौजी कुत्ता के नगरी में जे घी लग दी तो सोझ होते। हाँ तो वो ने बुझू ना सुधरे वाला नहीं है। हाँ, रखू तो भौजी। अरे कथी भेल कन्या बटिया कथी भेली रे? कथी भेलिया? चौरी में भौजी के अकेले देखल के गुंडा सब त मार पीट के देखै छ मुंह कान फोड़ देने है। गुंडा से मुंह कान फोड़ देलकी कन्या? तू कथी करे गेल छला चौरी में? माये कहलके कि चल दुनू मतार बेटी अबै छी खेत ल से घुमि क। ए तू कथी लागे लगल छल चौरी में? आ लगल छल देख ई कान भेले केना? ये हम तो कहलिए जे दुनू सास पुतोह चोरी में जाए त काम करे में नीक लागत। कनिया के हम कहलिए ताले तू ठंडा में गाछी में बैठ आ हम कनी बिछन ल से देखने अबै छी, लेकिन हम की जाने गेली जे कोरिवा सब हमरा पुतोह पर लागल आ एना मारपीट करे लगती है के बाजी। आ ये काकी भौजी के अत्ते पिटल गया और चिचियाई छली त अहाँ के कान में आवाज नहीं गेला? ये बुआ सुनती त हम बचबर नहीं एतिए आ सुन लिया तो दौड़ ले लिया बचावे की कथी भेले नहीं भेले। कनिया के एते मारपीट कने है हमरा त संख लग रहल है। बाबू भगवान तऽ हमरा घरवला के हमरा से छीने लेलकै आ के ही दुश्मन हमरा पर लागि पड़ल चैन से जियो नहीं दैया हमरा। जाले हमर घरवला छलै ताले हमरा घरवला पर चली लागि पड़ल आ आब हमरा पर कि जाने के लिए के है, हमरा कुछो समझ में नहीं अबैया। कनिया तू चुप आ, चिंता नहीं कर, तू जा घर में जा। आई गया तू जे गेलही त तोरा कुछो नहीं भेलू। हमरा पुतोह के पूरे मुंह कान फूट गेलै, कान खोल के सुन ले, आज के बाद जे हमरा पुतोह के जे कुछो भेलू ना तो तोरे हम जुतियाबो से बुझ ले। गरम पानी के बढ़िया से एकरा घाव के सेक साक दे, देखी पोछ पाछ दे, पूरे खूने खून भेलै। तऽ लऽ काका हम जाइ छियै। चल हमहूँ कनि उम्हरे चलै छी। चल। राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोरा दौरा जाए रे समय का घोरा हो दौरा जाए रे समय का घोरा। काल्हि तऽ एहि गाँवमे गेले रहलियै आ फेर सब एहि गाँवमे जेबै तऽ गाँवके लोक सब कहतै बाबा तऽ दौड़ दौड़ भिक्षा मांगै अबै है। एना करऽ पड़तै, आइ एहि तरफके गाँवमे जाय पड़तै। करीब एक हफ्तासँ नहि गेल छी, जाय पड़तै एहिमे। कि दौड़ा जाए रे समय का घोड़ा राम नाम।